धन्य छी सीता अहाँ जे मिथिलामे जन्म लऽ कऽ मैथिलीके एतेक मान बढ़ेलहुँ। नमस्कार, हम गोर लागै छी। हम छी शक्ति ठाकुर आओर अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज। बता दी जे ई जे वीडियो देख रहल छी, ई सखी बहिनपाके टीम मधुबनीसँ छाया मिश्रा जीके द्वारा भेजल गेल अछि। सीतामढ़ीसँ 7 या 8 किलोमीटरके दूरी पर पुनौरा धाम एकटा जगह छै, जतऽ माता सीताके जन्म स्थान कहल जाइ छै। एक बेर मिथिला देशमे अकाल पड़ल छल। बरखा नहि भऽ रहल छल, अन्नक उपज बन्द भऽ गेल। तहन राजा जनक अपनेसँ हर जोतै लेल खेतमे गेलाह। हर जोतैके क्रममे हरक फार धरती तरमे कोनो चीजसँ टकरायल। जहन ओहि जगहके कोड़ल गेल तऽ सोनाके एकेटा तमघैल भेटल, जाहिमे सीता दिव्य रूपक कन्याक रूपमे राजा जनक जीके भेटली। राजा जनक ओ कन्याके रानी सुनैनाके गोदीमे देलथि। तखने बरखा होमय लागल। तहन 6 दिन तक एकेटा कुटियामे हुनका राखल गेलनि पुनौरा धाममे। तकर बाद सीताके लऽ कऽ जनकपुर धाम एलथि राजा जनक आ रानी सुनैना। तेँ सीताके जन्मस्थली पुनौरा धाम अछि आ राजा जनकके नाम पर जनकपुर नाम पड़ल अछि। व रामायण कालके मिथिलाक राजधानी जनकपुर छल। दन्त कथानुसार एकर निर्माण एकमगढ़के महारानी कुमारी बृजभानु द्वारा भेल छल। सीता राजा जनकके पुत्री छथि, तेँ हुनकर नाम जानकी अछि। रामचंद्र जी सँ विवाह के पहिने सीता जी के अधिक समय एहिठाम जनकपुर मे बीतैत छल। जनकपुर सँ 18 किलोमीटर के दूरी पर धनुषा जगह अछि। मानल जाइत अछि एहिठाम श्री रामचंद्र जी भगवान परशुराम के धनुष खंडित केने छलाह, तऽ ओकर खंड 3 खंड भेल छल, जे पहिले भाग जनकपुर के पोखरि मे खसल छल, दोसर भाग रामेश्वरम मे आ तेसर भाग धनुषा धाम मे। एकरा रामायण काल के बचल अवशेष मानल जाइत अछि, जे समय अनुसार धीरे धीरे बढ़ि रहल अछि आ देखऽ मे रुद्राक्ष सन लगैत अछि। एहिठाम एकटा प्राचीन पीपैर के गाछ अछि, जकर जड़ि मे जलकुंड छै, जाहिसँ लगातार जल प्रवाह होइत रहै छै। ताहि दुआरे अपनहु सब एतऽ अवश्य जाउ आओर एक बेर जय जय सीताराम, जय सियाराम, जय सियाराम के कमेंट अवश्य करू। धन्यवाद। जुड़ल रहू एटीएम न्यूज मिथिला के संग।